यौ, एक बात पता चलल अहाँके? कोन बात? चूना लाल एकाएक अमीर केना भऽ गेलै? पहिले एक मंजिला बनेलकै, दू मंजिला बनेलकै, तीन मंजिला बनेलकै। हमरा तऽ ई बात बहुत खटकि रहल है। गे ये हमरो तऽ वएह बात के आश्चर्य लागि रहल है आँय कि अपना सब जे है टूटल झोपड़िए में रहि गेली आ उ सरवा एकाएकी जे है बिल्डिंग केना खड़ा कऽ लेलकै आँय। यौ, हमरा एगो बात मालूम चलल गांव घर में। हाँ। कि उ ब्रह्म बाबा के बड पूजा पाठ करे है आ उहे ब्रह्म बाबा ओकरा हर चीज के वरदान दै है। बताई भऽ गेलै अहाँ ब्रह्म बाबा ब्रह्म बाबा आँय। काल्हि से हमहूँ पूजा तैयार शुरू शुरू कऽ देबै तऽ हमरो कहियो ने ब्रह्म बाबा दऽ देतै कऽ। हाँ, बदर खसुआ लगन कहियो नहेबे नहि करे है आ पूजा पाठ करे है। नहीं हम नहाय छी, नहीं अहाँ नहाय छी। सब पाप कोनो में बात कहियो नहि है। भगवान ने बरसी लै है। जहाँ साफ सुथरा रहे ना भगवान उहे प्रवेश करे है। तोरा कहे की मतलब? हमरा कहे के मतलब हम है। पूजा स्टार्ट कर दिया ता नहीं देखी लोग के श्रद्धे में हर चीज मिले है आ नहेबे नहीं सुनेबे आ एनते रहबे त केना होते, केना बड़का लोग बनते? भगवान के श्रद्धा मन से पूजा पाठ ही करे से आगे इंसान बढ़े है, नहीं तो सारी जिंदगी नीचे ही रह जाए। कभी चूना लाल नहीं तो ऊपर नहीं जाए। गे रहे दी ना अमीर अमीर कहै छी ना हैं, लेकिन तेहन गांव है डकैत के जे कहियो ना कहियो जे पेस्टल भिरा क आ सब धन संपत्ति छीन छीन लेतै का। आई देखा बाबू, ब्रह्म बाबा के कृपा से आई गरीबी की दलदल से निकल के आई अमीरी में एलो। अमीरी के हवेली में एलो हन। आई लोग के पास तो एक मंजिल दो मंजिल, अपना तो तीन तीन मंजिल ही मकान है। एते आसान बंगला बेचा, कितने बड़का टीवी, कितने बड़का घर, कितने बड़का टेबुल, एते सपनों में देखने चला बाबू आए तरी। नहीं नहीं बउआ, नहीं सपना में हम देखने छलिए बउआ। हाँ बाबू, अपना सबके देख के हाँ। पूरा गांव चल रहल छौ। अरे जरे दा ना, जे जरे ही तकरा जरे दा। से तऽ सहिए बात के, हम तऽ नहीं मानै छलिए ब्रह्म बाबा के, आब तऽ हमहूँ पूजा करबै। हाँ बाबू, ब्रह्म बाबा के पूजा में पूजा करबहक, हुनका आशीर्वाद से दिन दुगुना आबल दुगुना। आब हमरो विश्वास भऽ गेला। देख के बारी खड़ा रहले बाबू, देखा खतम जा के छी? हमर नाम ये डाकू चूतिया, हमरा के देख के सबके हो जाए छे खड़ा खटिया। डाकू चूतिया, ए, एकरा कतऽ से पता चलि गेलै? अब कतऽ से पता चलि गेलै से देख के भाग जेबो। बाबू। हे, कहाँ भागै छै, कहाँ भागै छै? निकल बाहर, बाहर निकल। हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया। ए, ए, दुनू बाप बेटा नुका नहीं। बाबू। नुका नहीं। हमरा देख के तो अच्छा अच्छा लोग कांपै छै। जाहि गांव में हम चलि जाइ छै ओहि गांव के रौनक बदल जाइ छै। देखू, हमरा नए नए धन बीत भेल हन, हमरा भोगै दिया, अखन भोगै के समय या भोगै दिया, अहाँ कुछ नहीं करू हमरा। हाँ, तोरा नया नया तू अमीर बनला है। एहि गांव में जे नया नया अमीर बने छै ओ हमरा 3 लाख टैक्स दै छै पहिले। 3 लाख टैक्स? अहाँके कथी के टैक्स दू? आय अहाँके कोनो एहिमे मेहनत लागल या जे अहाँके टैक्स करू? आय देख, हमरा इशारा के बिना एगो पत्ता भी नहीं हिले छै, एगो चुमुन्नी भी नहीं बैठे छै, तो तू कौन सा गली के छै? नुका नहीं, नुका नहीं, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, हाथ खड़ा कर, हाथ खड़ा कर, एमरा, एमरा कर, चल एमरा, चल एमरा, चल एमरा, हाथ खड़ा कर, हाथ खड़ा कर, हाँ। बाबू भागा हाथ से, भागा हाथ से। अरे, कहाँ भागे थे? कहाँ भाग रहा है? एक कदम भी आगे बढ़ेला तो तोरा दुनू बाप तो के गोली मार देबो, मार देबो सीधा। चल एमहर, चल सीधा। कथू नहीं भागब बाबू, कथू नहीं भागब हम। हमरा तोरा मालूम छौ? हैं, एहिमे कए गो गोली छै? एहिमे 6 गो गोली छै, 6 गो गोली और 3 गो तोरा मारो और 3 गो तोरा बाप के। यही में बैठ के दुनू बाप के ढेर कऽ के ई पूरा धन संपत्ति हम लूट लेबो, लूट लेबो। बाबा बचा ले, बड़ा बाबा, बड़ा बाबा बचा ले, बड़ा बाबा हमरा दुनू बापूत के जा। ब्रह्म बाबा बचा लिया तोरा, कोई ब्रह्म बाबा नहीं तो बचावेला कोई ना। नहीं, बड़ा बाबा, बड़ा बाबा बचा लिया, बड़ा बाबा। हट, बस। बड़ा बाबा। नहीं ब्रह्म बाबा नहीं, छोड़ दियो। बाबा की जय, ब्रह्म बाबा की जय। हम नहीं कहिए भाई, ब्रह्म बाबा, ब्रह्म बाबा हमरा माफ कर दिया। देख, हमरा सेवक के जे भी क्षति पहुंचावे छै ना, ओकरा मदद करेला हम जरूर आबै छी। ताहि दुआरे के बाद तू हमरा सेवक के कोनो क्षति नहीं पहुंचेबही। नहीं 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 ब्रह्म बाबा, हम कोनो क्षति नहीं करबै अहाँ के सेवक के, हमरा माफ कर दिया। जय हो ब्रह्म बाबा, जय हो ब्रह्म बाबा। बाज भक्त, और कोनो बात, और कोनो मदद चाही तोरा? नहीं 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 नहीं, अब कोनो मदद नहीं चाहिए बाबा, कोनो नहीं मदद चाहिए। अरे यहाँ से हम 3 वरदान मान लो, तीनों के तीनों हमरा रिएक्शन क गेल, तीनों के तीनों रिएक्शन क गेल। ताहि दुआरे बाबा हम जै दुनिया में छलहुँ उएह दुनिया में फिर से जाय हम तैयार छी, हमरा उएह दुनिया में दऽ दिअ। जीवन जिए के लेल हमरा सही तरीका बता दिया, सही रास्ता बता दिया बाबा, सही रास्ता बता दिया। भक्त, इंसान के हमेशा सादा जीवन और उच्च विचार रहवा के चाहिए। हाँ बाबा, सही बात कहलिए, यहाँ सही बात कहलिए। अरे इंसान के तो सादा जीवन और उच्च विचार रहवा चाहिए। सही कहले बाबा, हम यह जिंदगी चाहे के सादा जीवन उच्च विचार। हमेशा प्रभु जी से इक्केटा विनती करूं कि प्रभु जी इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, साधु ना भूखा जाए। अरे वाह, कते नीक बात अहाँ कहलिए बाबा। बाबा एकर मतलब की भेलै? हमरा कहे के तात्पर्य ई है कि प्रभु से हमेशा एक ही प्रार्थना करूं कि हे प्रभु हमरा इतने धन वित्त दिया जाहिमे हमर गुजारा भऽ जाए, हमर परिवार के गुजारा भऽ जाए, आ 2-4 टा साधु महात्मा हमरा घर पर चलि आबे तऽ ओकरो भोजन करा सकी। अरे वाह प्रभु वाह, कतेक नीक ज्ञान हमरा सबके देलहुँ अहाँ। हे प्रभु, ई बात सुनि के हमर जीवन धन भऽ गेल। हाँ प्रभु, अहाँ सही राह देखलहुँ हमरा सबके, और अहें राह पर हम चलब, अहें के बात पर हम चलब, आइ थाइ के बाद अहें के बात पर चलब। गलती सलती हेतै प्रभु तऽ माफ कऽ देबै, माफ कऽ देबै प्रभु। जय हो बाबा, जय हो, जय। बाबूजी, हाँ बाबा चलि गेलखुन? बाबा बाबा चलि गेलखुन? नहि, चलि गेल। बाबूजी केहन सुंदर सुंदर बात कहै छलखुन ब्रह्म बाबा। दर्शक बंधु, और अहाँ सब देखलिए ना, सही बात कहलखुन ब्रह्म बाबा। कते सुंदर सुंदर बात कहलखुन ब्रह्म बाबा। उएह बात पर अहूँ सब चलब। अरे सही बात में कहलखुन ब्रह्म बाबा। हैं, अरे कखनो कखनो तऽ इंसान के ज्यादा धनो भी जान पर चलि आबै छै। ताहि दुआरे भगवान से एतबे प्रार्थना करू कि भगवान हमरा एतबे दिया जाहिमे हमर गुजर बस कनितो कटि जाए, हमर परिवार के गुजर बस कनितो कटि जाए, आ जे 2 4 गो सर कुटुम्ब आबे ओकरो गुजर बस कनितो कटि जाए। ताहि दुआरे ज्यादा धनो भी नहि हेबाक चाही, नहि तऽ कखनो कखनो ओहो जान पर तुलि जाइ छै। यो कहै नहि छै लोभस पापस कारण, लोभे पापके कारण होइ छै। ओते लोभ नहि करैके चाही कखनो इंसानके। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, हमर अगर वीडियो नीक लागल हुए तऽ ज्यादासँ ज्यादा अहाँ सबके कहै छी शेयर करब और लाइक करब और चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब। और एगो बात और कहै लए चाहै छी कि हम कोनो धर्मके ठेस पहुँचाबैके काज नहि केलहुँ हन, ताकि अहाँ सबके राह देखबैके काज केलहुँ हन, ताकि ई वीडियो देखके अहाँ सबके किछु सीख मिले। ताहि दुआरे प्यार दुलार आशीर्वाद बनेने रहबै हमरा पर।